उपस्थित श्रोतावृंद के और संगे मंच पर उपस्थित समस्त विद्वज्जन के हमर प्रणाम। गजल कहि रहल छी, मतलब और ओकर चारिटा गजल के एक मतलब और चारिटा शेर। मतलब अछि जे धूर कट्ठा बिघा नहि, धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा। गजल के मतलब जे धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। मतलब छै जे धूर कट्ठा बिघा नहि, धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। और लहलहाइत रहबाक लोभ छौ लोकक मानस में, लहलहाइत रहबाक लोभ छौ लोक मानस में। मतलब छलै जे धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। लहलहाइत रहबाक लोभ छौ लोकक मानस में, पैघ पैघ फोटो भरल अखबार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा। और ई मिश्रा देखल जाओ जे थोथीक जोर छै, थोथीक जोर छै, हम माटियो तो बेच लेबै। मिश्रा जे थोथीक जोर छै, हम माटियो तो बेच लेबै। पासंग टाल वाला गिरह कट्टा बाजार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। अगला शेरक मिश्रा है जे क्रांतिक आरंभ भेल रहे चौरा बजा कर ढोलहा पीट कर। तो क्रांतिक आरंभ भेल रहे चौरा बजा कर, मतलब छलै जे धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। आ क्रांतिक आरंभ भेल रहे चौरा बजा कर, आब पचकठियो देबऽ ले हकार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा। और एक गजल के अंतिम शेर है जे पोखरिक करेज पर छुपर छैया खेलाइत रहले रौद। मिश्रा देखल जाओ जे पोखरिक करेज पर छुपर छैया खेलाइत रहले रौद। धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। और पोखरिक करेज पर छुपर छैया खेलाइत रहले रौद, बरकै लेल बरकै लेल और कते गुमार चाही तोरा, दोसरों के सांस पर अधिकार चाही तोरा। धूर कट्ठा बिघा नहि, सौंसे संसार चाही तोरा। धन्यवाद।